हमर भाय बहिन, प्रभु यीशु मसीहके नामसँ हम अहाँके स्वागत करै छी, अहाँके धन्यवाद दै छी। ई आशामे कि परमेश्वर पिता के पवित्र महिमा, पवित्र इच्छा अहाँके जिनगीसँ पूर्ण भऽ रहल अछि। अहाँ एहि बातक तहने बुझब जहन अहाँ दोसराके ऊपर, आन लोकक ऊपर दोख लगौनाइ बन्द कऽ देबै। मनुख जातिके ई जन्मजात स्वभाव छनि। मान लियौ कोनो काज अहाँके नहि भेल, तुरन्त अहाँ दोसराके ऊपर दोख लगा देबै कि ओकरे कारणे हमर ई काज नहि भेल। बहुत बेर लोग अपन धियोपुताके ऊपर दोख लगा दै छथि कि हुनके कारणे हमर ई काज नहि भेल वा अखन तक विलम्ब भऽ रहल अछि, देरी भऽ रहल अछि। बहुत बेर पत्नी पति पर ई दोख लगाबै छथिन आ बहुत बेर पति पत्नियोके ऊपर एहि बातक लेल दोख लगबै छथिन। ई मनुख जातिके स्वभावमे शामिल छै, किएक तऽ हमरा सबके जे स्वभाव अइ अदनेके गाछीसँ, जतऽ हमरा लोकनि पिता परमेश्वरक आज्ञाक उल्लङ्घन कयने छलहुँ हँ, हमरा सभक मतलब भेल हमर आदि माता पितासँ, ओ जे गलती केलखिन, जे परमेश्वरके आज्ञाके अवज्ञा कऽ देलखिन, ओतहिसँ ई स्वभाव हमरा सभक जिनगीमे आबि गेल अछि। आब हम अहाँसँ कहब कि एहि स्वभावके परित्याग कोना कहाँ कऽ सकलहुँ हेँ। एहि बातक ऊपर एहिठाम हमरा लोकनि देखै छी याकूब अपन पोथी तकर 4 अध्याय 11 पद आ 12 पद। याकूब अपन पोथीमे तकर 4 अध्यायमे 11 पदमे वा 12 पदमे एहि बातके बतौने छथि। हमरा सब गोटेके ध्यान रखबाक अइ कि कोना कऽ हमरा सब अपन एहि स्वभावके परिवर्तित कऽ सकलहुँ हेँ, ई कोना कऽ भऽ सकै छै। हम बड्ड सरल उत्तर दऽ रहलहुँ हेँ, बहुत कठिन उत्तर नहि देब, नहि तऽ अहाँ ओझरा जायब। हम अहाँके ओझरा कऽ नहि राखब, सोझ राखब, जाहिसँ अहाँ एहि बातके स्पष्टतासँ बुझि जाउ। दोख लगाबैवला स्वभावक जँ अहाँ वस्तुतः परित्याग केना चाहै छी, तकरा छोड़ऽ चाहै छी, तऽ अहाँके मिताई संसारसँ नहि, अहाँके मिताई प्रभु यीशु मसीहसँ होयबाक चाही। जहने अहाँ प्रभु यीशु मसीहके ऊपर विश्वास कऽ लेबै आ हुनक बातक माननाइ शुरू कऽ देबै, अहाँके जिनगीसँ ई स्वभाव समाप्त भऽ जायत। एक दिनमे नहि, मुदा धीरे धीरे समाप्त भऽ जायत। किएक तऽ परमेश्वर पिता जहने अहाँके अपन पवित्रतामे लऽ लेथिन, अहाँके मन पवित्र भऽ जायत आओर अहाँ कोनो गलत काज नहि करबै। पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि, जहन हमरा लोकनि तेसर यूहन्नाक पत्रिक देखै छी, पहिल यूहन्नाक पोथीक देखै छी, दोसर यूहन्नाक पोथीक देखै छी, पहिल यूहन्नाक पोथी तकर तेसर अध्यायमे हमरा लोकनि एहि बातक बड़ नीक रीतिसँ देखै छी कि जँ अहाँ गलत काज करैयोके विचार राखब, करैयो चाहब, तैयो अहाँसँ नहि हैत, अहाँ बुते नहि कऽ सकलहुँ हेँ। कारण की अइ कि जहने परमेश्वरके पवित्रता अहाँके हृदयमे समा गेल, स्थान बना लेलक, ओते ठहरि गेल अइ, तहन जँ अहाँ चाहबो करबै कि हम गलत काम करी तऽ अहाँ नहि कऽ सकलहुँ हेँ। पवित्र पोथी बाइबिल एहि बातके हमरा वा अहाँके सिखा रहल अछि। आब सवाल ई अछि कि जँ अहाँ एखनो ई वएह काज कऽ रहलहुँ हेँ जे काज अहाँ नहि करऽ चाहै छी, एकर मतलब इएह भेल कि कतहु ने कतहु किछु ने किछु गड़बड़ी अहाँके जिनगीमे अइ, हमर जिनगीमे अइ। हमर मित्रवर सुनिकऽ तमसायब नहि, हमर सुननिहार सब, हम अहाँके कॉल जोड़ै छी, ई बात अहाँ सुनिकऽ तमसायब नहि, मुदा बुझैके कोशिश करब, समझैके कोशिश करब, जाहिसँ ई स्वभाव कि दोसराके ऊपर दोख लगा दिए अहाँके जिनगीसँ तब तक नहि जायत जब तक अहाँ परमेश्वरक वचनक स्थान अपन जिनगीमे नहि देबै। जहने अहाँ परमेश्वरक वचनक स्थान अपन जिनगीमे देनाइ आरम्भ कऽ देबै, ई स्वभाव अहाँके खतम भऽ जायत, ठीक भऽ जायत, अहाँ तकरासँ उबरि कऽ आगाँ चलि आयब। एहि बातक हम बहुत बेर अध्ययन करलाके बाद सिखलहुँ हेँ, किएक तऽ ई एक दिनके बात नहि अछि, ई बात बहुत दिनक बाद मनुख सिखैत छथि। आब हम अहाँसँ कहब कि अहाँ 3टा काज करू। पहिल काज, रोज परमेश्वरक वचनके पढ़ू। दोसर, रोज दिन प्रयास करू कि हम दोसराके ऊपर दोख नहि लगाबियै। तेसर काज, परमेश्वरक वचनके एहि रीतिसँ अध्ययन करू जेना प्रभु चाहैत छथि कि अहाँ सिखियौ। ताहि दुआरे सब गोटेके शिक्षकके आवश्यकता छनि, सीखैके आवश्यकता छनि। एकटा नीक शिक्षकके लग जइयौ आ हुनकासँ पवित्र वचनके सिखियौ, तहने अहाँ एहि बातक स्पष्टतासँ सीख सकलहुँ हेँ आओर अपन जिंदगीके पवित्र कऽ सकलहुँ हेँ जेनाकि परमेश्वर पिता चाहैत छथिन। आब अहाँके हिसाबे नहि हैत, हमर हिसाबे नहि हैत, हुनके हिसाबे हैत। तहने अहाँ सीख सकलहुँ हेँ, तहने अहाँ बुझि सकलहुँ हेँ, तहने अहाँ आगाँ जा सकलहुँ हेँ। एहिठाम हमरा लोकनि याकूबके पत्रीसँ एहि बातके सीखै छी। की कहलहुँ कि 3टा गप सिखबाक अइ, तकरा याद राखब, किएक तऽ प्रभु चाहैत छथि कि अहाँ सीख कऽ आगाँ बढ़ू आओर प्रभुमे बनल रहू। जेनाकि हम एक बेर कहने छलहुँ कि अन्हारमे नहि जाउ, जँ अहाँ अन्हारमे छी तऽ इजोतमे चलि आउ, किएक तऽ अन्हार पापक दर्शाबैत अछि आ इजोत पवित्रताके दर्शाबैत अछि। जँ अहाँ बीचमे ठाढ़ छी तहनो ठीक नहि यऽ, अहाँ इजोतमे चलि आउ, अन्हारक दिस नहि जाउ। प्रभु चाहैत छथि कि दोख लगौनाइ छोड़ि दियौ, तहने प्रभुके अहाँ पायब। आब हम अहाँसँ विदा लऽ रहल छी।